बड़की भौजी जानथिन रहे ने बैग नहि लितियै तऽ कहैत रहै कतऽ जाइ छियै आ बैग लेलियै ने बुझने हेतै जे गेलै दुनू मार्केट करै लए। ठीके कहै छै। बुझलियै? हमरा तऽ देह गोतनी दियादनी केकर के होइ छै दुनियामे? आँय, ओकरा तऽ भगवान देखै छियै भरल पुरल बेटा बेटी भरि घर देने छै। आँय, अहाँके 5-6 साल शादीके भऽ गेल, हमरो लिप्सा लागल यऽ कि जे एगो भगवान दऽ दितै रहए भतीजा भतीजी जे खेलैतो अइतो रहए तऽ ससुरालसँ, बुझलियै? आ सबसँ तऽ बेसी हमरा इएह भाय मानैए, इएह अहेँ मानै छी। मानबे करै छी, से तऽ अहाँ देखै छी, हम तऽ तऽ बेटी जकाँ बुझै छी। परसुए हम गेलियै बाबासँ पूछि कऽ। हँ। हँ, तऽ कहै छै कि जे लोक एतऽ आबै छै ने सबके बच्चा भऽ जाइ छै। अच्छा। हँ। भऽ जाइ छै। तऽ भौजी तैं दुआरे ने हम अहाँके कहलियै तऽ लऽ कऽ अयबै। चल चल। हमरो भगवान एक नजर से ताकि दिअ। हँ, तकबे करथिन, भगवान पर बुझलियै? भरोसा रखबै ने भौजी तऽ जरूर। लेकिन बाबाके नाम बड्ड सुनै छियै। हम बड्ड सुनै छियै। बड्ड सुनै छियै नाम, बुझलियै? हँ। देखियै देखियै भौजी। आँय, के बाबा छथिन? इएह कुटिया छियै। नहि नहि, ई बाबाके चेला छियै। अच्छा। हँ, सरिया कऽ आउ। गोर लागै छी। खुशी रहू, खुश रहू, खुश रहू। ये भौजी। आँय, हैया एहि साइड बैठै छी। नहि ये, एने आउ ने, ओने बाबा के स्थान छै, एने आउ। आँय? बाप रे, इधर। कतऽ अहाँ चलि एम्हर गेलियै? बैसू एम्हर। एतऽ बैसू एतऽ। माय गे my, bag के सरिया के रखू ने ये। की कहै छी, हमरा तऽ मोन बताह भेल। एतऽ राखि दू बैग। कतऽ गेलखिन हन बाबा? बाबा एखन विश्राम करै छथिन। सुनू ने, बड़ आशा लगा कऽ एलहुँ हन अहाँ सबके शरणमे, बुझलियै? 5-6 साल भऽ गेलै हमरा भौजीके शादीके। हँ हँ। भगवान तक भगवान अखन तक एको गो नाना मुना नहि देलखिन हन, बुझलहुँ? एखन तक नहि भेलनि हँ एखन तक? नहि यौ, एगो मुसरियो एतगो होइते रहए तऽ कहती आशा भगवान हमरा पूरा कऽ देलकै। केन बाबाके एक जगा दी। बाबा एखन विश्राम करै छथिन, केना जगबियै? कहियो कहियो जे कारनी आयल छै, बड़ी दूर से एलियै हे, बड्ड बहाना लगा तऽ बाबा तऽ हमरे पर पिता जेता, तऽ हम केना बजबै बाबा के? नहि नहि नहि, पितैथिन, जाउ ने, बोले ने, आउ ने। अरे कहबनि जे इमरजेंसी मे कहाली आयल छथिन। पुछलहुँ आहू ने की कहै छथिन बाबा। अगर कहथिन तऽ बाबे के अथिये मे चलि जेबै, कुटिये मे अंदर घुसि कऽ चलि जेबै, देखबा देबै। नहि नहि, तऽ अहाँ सब कहै छी ने इमरजेंसी छै, तऽ हम इमरजेंसी। बजा दै छी बाबा के। बाबा, बाबा। जे जे पुछथिन बाबा से ठीक ठीक कहबै। बाबा। सबटा बात कहबै डॉक्टर लग जे हेतै ओ सब। कहै छै। थोड़ा इधर आइए बाबा। ठीक है। अबै छथिन, बैसू। माय गे। जहिया से बियाह भेलै तहिया ठाढ़े के ठाढ़े छथिन। कहियो नहि। अबै छथिन बाबा, अबै छथिन। हँ। बाबा गोर लागै छी। बाबा गोर लागै छी। बाज बाज, की बात है, बाज। बाबा, जहिया से एकर बियाह भेलै तहिया से ठहरे के ठहरे है। बाबा, केना अहाँ अपना दीर्घ दृष्टि से देख लियौ हमरा भौजी के, सहिए ही कहै छथिन। 6 साल में एको दिन नहि हमर भौजी बैठलखिन हन, खरे के खरे छथिन अभी तक। यहाँ लेटा, यहाँ लेटा, यहाँ लेटा। जाओ भौजी। चलू ने, हमरा डर लागै। हम एतै छी ने। चलू ने, आउ ने। केना केना करै छथिन बाबा ये। की करिए बाबा? लेटा लेटा ग्रानी ने, पूर्वे पश्चिमी लेटा। आँय? एना नी भौजी, लेटू। लेटू। हँ, सुतू ने। बाबाके कुटिया छै, चिकने जगह छै। बाज बाज बाज। बाज की दिक्कत हो बाज बाबा बाज बाज 5-6 साल हमरा भौजी के भऽ गेलै शादी के अखन तक एगो मुसरियो नहि गिरलै हन अब बिलरा कतऽसँ अयतै एको गो बाल बच्चा नहि भेलै हन बाबा अहाँके बड्ड नाम सुनै छलहुँ बाबा हे बालक हे बौआ हे बच्चा सब हम देख रहल छियौ सब हम देख रहल छियौ एकर सूत काटि लेने हो आँय? एकर सूत काटि लेने हो एकर सूत काटि लेने हो बाबा के काटि लेलकै हन बता सकै छी अहाँ हे ओकर नाम हम किया बतेबो तू ओकरा से जेबही झगड़ा करेला ओकरा से जेबही तू मार करेला हे ओकरा सिर्फ हम ही जानै छियै और उ हमरा जानै है बाबा। लेकिन ओकरा पता नहीं है कि हम कोन आदमी छियै ओहन ओहन के हम कते के पैदा केने छियै डनिया के बाबा अहाँके कल जोड़ै छी बाबा कम से कम बता दियौ रे हम कर कऽ जो आदमी से सतर्क रहतै सुन हाँ तू तोरा बच्चा चाही ना हाँ बच्चा चाही तोरा भऽ जाय के हाँ भऽ जाए के एकदम भऽ जेतौ बाबा के पास तू एली हन आशा लऽ के हाँ हाँ एकदम बाबा तोरा पूरा करतौ केहन केहन के बच्चा हम दऽ देलियै हन तऽ ई कोन गली के कीड़ा हो ठीक है बाबा कहै छी अहाँके बड्ड नाम सुनै छी कोसो कोस बीच अहाँके नाम सुनै छी बाबा बाबा जहिना सबके भलाई केलियै अहाँ ओहिना हमरो भौजाइके भलाई करि दियौ बाबा भलाई हम नहीं भलाई तऽ सब ऊपर वाला करे है हम तऽ सिर्फ अपन कर्तव्य कर रहल छियै लेकिन फल तऽ परमेश्वर दऽ रहल है लेकिन अहाँके हाथमे तऽ जब देने यऽ परमेश्वर अहाँ बाबा एक नजर अहाँ अपना हिसाबसँ देखियौ हमरा भौजीके एकदम हम देख रहल छियौ तू साइड भऽ जो तू साइड भऽ जो दूर हट जो चला हाँ इधर आ बाबा। इधर आ हमरा बगल में रह हमरा बगल में रह इधर रह इधर रह एकरा झाड़े पड़तो झाड़े पड़तो झाड़े झाड़ बाबा पड़तो बढ़िया से। झाड़े पड़तो लाठी पकड़ ऊपर से लाठी नीचा तक पकड़। झाड़ दह एकदम चला हाँ बाबा चला हाँ बाबा जल्दी से उधर से एगो लौंग लेने आ लौंग लेने आ बाबा ओकरा केना केना खैतै की की करतै से बता दियौ ने एकरा जे हो एकरा जे हो लौंग के एकरा कहे पानी में मिला के सुबह शाम ओहि के डुबा के लौंग के हाँ। आ पानी में सुबह शाम कहे पिएला एकदम ठीक भऽ जेतौ अच्छा आ 9 महीना के अंदर अंदर एकरा पेट में बच्चा भऽ जेतौ तोरा तू भत दीदी बन जेबे ठीक छै काहे बाबा उठल? हे अहाँके शरण में एलहुँ हन बाबा भगवान अहाँके लाख लाख दुआ दिया बाबा के गोर लाग बाबा के बढ़िया जगह गोर लागू फुकी वाला बाबा से आशीर्वाद लियो बाबा अहाँके दुनू पैर छू कऽ हम गोर लगै छी बाबा आशीर्वाद दिअ जे बाबा हमरा मन ध्यान बौआ से भऽ दियौ जाय। अपन आशीर्वाद मन से दह बाबा आशीर्वाद जाइते हमर उठ। बाबा हाँ सही सलामत हाँ। रहतै ने हमर भौजी एकदम सही सलामत रहतो बाबा कोई चीज के अगर फिर दिक्कत होतो फिर तू बाबा के कुटिया में चल है बाबा सब समस्या के समाधान कर देतो बाकी अब तो हमार झाड़ल तो कोई अब एक अथियो नहीं कर सके बाबा की कहौ 5-6 साल से आशा लगेने छियै जे आइ हमर भौजी बैठतै काल्हि बैठतै लेकिन एको दिन नहि 6 साल में ई बैठ पैलकै खड़े के खड़े रहि गेलै आब बैठ जेतौ ने आब बैठ जेतौ चलू सुन हाँ एगो बात और कहै छियौ की देखी बच्चा जे है हाँ बच्चा पेड़ से पैदा नहीं ले है एगो गलती तोरा भाइयों में हो कथी छै यौ बाबा ओकरा लूट ढंग नहीं हो आँय? ओकरा समझाही ठीक से ओकरा बताही आ नहीं होतो तो एक दिन तो अपना भाइयों के लेने आई है ओकरा हम बता देबै समझा देबै बुझा देबै कि केना बच्चा होई है ठीक छै बाबा ठीक हो ठीक ठीक हो जो तोहर कल्याण होतो पाप की छय धर्म की जय ठीक जय है बाबा चलू भौजी चला हाँ चलो बाबा ठीक हो जाइ छियो तू यहीं पर रह फेर कारनी हेतो तऽ हमरा कही है ठीक।